बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आशीष। एहि दुआरे कि परमेश्वर पिता मनुख जातिके सृष्टि एहि दुआरे कयने छथि कि हुनकासँ हुनका आदर भेटनि, अर्थात मनुख जातिसँ परमेश्वरके आदर भेटनि। मनुख जातिके सृष्टि परमेश्वर पिता एहि दुआरे कयनैए छलाह कि हुनकासँ अर्थात मनुख जातिसँ प्रभुके आदर भेटनि, हुनक महिमा ओ करैत। हमरा लोकनि एहि बातक यशायाह पोथीमे तकर 43 अध्याय के 21 पदमे पढ़ै छी। तकरा बाद हमरा लोकनि देखै छी कि पवित्र दिन, एक दिन हमरा सब देखने छलहुँ हेँ पवित्र जीवन, पवित्र जिंदगी। आजुक दिन हमरा सब देख रहल छी पवित्र दिन। हमर भाय बहिन, बहुत लोग अमुक अमुक दिनके पवित्र मानैत छथि। हम ई नहि कहै छियनि कि हुनका अहाँ पवित्र नहि मानियौ, तकरा पर हमरा कोनो दुविधा नहि, कोनो असंगति सेहो नहि। मुदा हम कहब कि परमेश्वर पिता सब दिन वएह बनौने छथि, कोनो मनुख कोनो दिनोके सृजन नहि कयने छथिन। एहि दुआरे जतेक दिन अछि सब दिन पवित्र अछि, जतेक काल अछि सबटा पवित्र अछि। एहि बातक हमरा लोकनि पहिल पत्रसक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 24 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। आ तकरा बाद मरकुस रचित सुसमाचार 9 अध्याय तकर 28 सँ लऽ कऽ 30 पद आ तकरा बाद 31 पदमे देखैत छी। ओहिठाम पवित्र दिनक विषयमे चर्चा अछि। एहि द्वारा प्रभु यीशु मसीह कहलनि कि अहाँ जाय कालमे छी, अहाँ जाय जिंदगीमे छी, वही कालमे, वही समयमे, वही दिनमे परमेश्वरक काज करबाक। ताहि दुआरे एक बेर हम आर बाजल छलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह कहलनि कि हम दिने दिन पिताके काज करऽ चाहै छी। एकर मतलब इएह भेल कि जतेक दिन अहाँके पिताके दिससँ एहि धरती पर भेटल अछि ओहि दिनके महत्वके बुझियौ, किएक तऽ दिन अहाँ लग बहुत नहि अछि, बहुत दिन धरि अहाँ एहि धरती पर नहि छी, अर्थात बहुत कम दिन, गिनल चुनल दिन छी। तहन एहि बातक सदिखन याद राखियौ कि एहि धरती पर हम बहुत कालक लेल, बहुत दिनक लेल नहि छी। परमेश्वर पिताके महान इच्छा, पवित्र इच्छा, परिपूर्ण इच्छा अहाँके जिंदगीमे पूरा भऽ जाय, एहि बातक लेल हम परिचर्चा कऽ रहलहुँ हेँ आ प्रार्थना सेहो कऽ रहलहुँ हेँ। अहीँमे सँ एक गोटे हमरा आबि कऽ पूछने छलाह कि यौ कोन दिन पवित्र होइ छै तकरा अहाँ बता दियौ, वही दिनमे हम आराधना करब। मुदा ई जवाब देनाइ कने कठिन भऽ जाइत अछि। मुदा एकटा सरल जवाब जे पवित्र पोथी बाइबिलमे अछि ओ थिक कि सब दिन पवित्र अछि, सब काल पवित्र अछि। तहन अहाँ सब दिन सब कालमे हुनक आराधना कऽ सकलहुँ हेँ, हुनकासँ मांग कऽ सकलहुँ हेँ, हुनकासँ सब किछु अपन हृदयक बातक बता सकलहुँ हेँ। हृदयमे तरह तरहके पीड़ा हैत, हृदयमे तरह तरहके चीज लुकायल हैत, सब केओ हृदयमे रहैत छै। बहुत बात माय बापू धियापुतासँ लुका कऽ राखैत छथि, धियापुता सेहो एहने छथि, ओ भी बहुत बातक अपन माय बाबूसँ लुका कऽ छुपा कऽ राखैत छथि कि हुनका नहि कहबनि, हुनका तकलीफ भऽ जेतनि। मुदा परमेश्वर पिता सबटा बातक जानैत छथि, तैँ हुनका खोलि कऽ बाजि दियौ कि प्रभु हमर हृदयमे इएह अछि, एहिके ऊपर अहाँ कने ध्यान दियौ, विचार करियौ। पतरस एहि बातक बड नीक रीतिसँ बुझै छलाह। तहन ओ अपन कलीसियाके, अपन झुण्डके, अपन मण्डलीके एहि बातक लऽ कऽ अवगत कराबऽ चाहैत छथि कि कोनो बातके चिन्ता नहि करू, मुदा समस्त बातमे, समस्त कालमे हुनके संगे ध्यान मग्न रहूँ आ हुनके पर लौ लगेने रहूँ। जँ अहाँ प्रभुके दिस लौ लगेने रहबै तऽ बड़कासँ बड़का मुसीबत समाप्त भऽ जायत, टलि जायत। आ प्रभुके पवित्र महिमा अहाँके जिंदगीमे पूर्ण भऽ जायत। कदाचित सब बातमे सब ठाम प्रभुके पवित्रता होइत अछि। एहि लऽ कऽ हम बाजब कि चिंता नहि करियौ। कोनो व्यवधान जँ आबि गेल तऽ ओहि व्यवधानक लेल प्रभुसँ प्रार्थना करियौ, ओ सबटा व्यवधान प्रभुके दिससँ खत्म भऽ जायत, पार लागि जायत। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल अछि कि एहन कोनो काज नहि अछि जे परमेश्वर पिता नहि कऽ सकैत छथि, हुनकासँ सब किछु सम्भव छनि। वचन कहैत अछि कि मनुखसँ तऽ नहि, मुदा परमेश्वरसँ सब किछु सम्भव अछि। प्रभु यीशु मसीह पिता परमेश्वरके प्रतिबिम्ब भऽ कऽ एहि धरती पर मनुखक देही धारण कऽ कऽ हमरा बीचमे छलाह, हमरा बीचमे डेरा कयने रहथि, जाहिसँ मनुख जातिके एकटा आश्वासन भेटनि कि सब केओ हमरा छोड़ि देने अछि, सब केओ हमरा छोड़ि दैत अछि, मुदा परमेश्वर पिता हमरा कहियो नहि छोड़त। एहि बातक हमरा सब गोटेके बुझबाक अछि। अहाँ बुझि गेल होबै कि सब दिन एहि दुआरे पवित्र ठहरावल गेल अछि, किएक तऽ सब दिन हुनके बनावल छनि। कोनो दिनक हमरा लोकनि अपना दिससँ अर्थात मनुखक दिससँ अपवित्र नहि ठहरा सकैत छी आ नहि बता सकैत छी कि अमुक दिन अपवित्र अछि, मुदा हाँ दिनक महत्व अछि, तकरा पर हमरा कोनो संदेह सेहो नहि। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि हम अहाँसँ की बताबऽ चाहै छी। परमेश्वरके शान्ति अहाँके जिंदगीमे बनल रहै।